भरे कांवरिया शिव के धाम। नमस्ते, हम स्मृति मिश्र। दर्शकवृन्द, अखन हम उपस्थित छी जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 16 में। आ विशेष कऽ कऽ सावन महीना जे भगवान भोलेनाथ के देवाधिदेव महादेव के समर्पित कयल जाइत अछि। आ अखन उपस्थित छी हम जे हमरा सबके मधेश प्रदेश में ओना बहुतो रास प्रसिद्ध महादेव के मंदिर सब रहल अइ, महादेव के मठ सब रहल अइ। मधेश प्रदेश के राजधानी जनकपुर धाम सँ पूरब दिस वार्ड नंबर 16 में पड़ैत अछि बाबा कपिलेश्वर नाथ के मंदिर में हम सब अखन उपस्थित छी। श्री बाबा कपिलेश्वर नाथ महादेव के मठ में सावन महीना में बहुत एतऽ भीड़ भाड़ रहै छै। ओना तऽ प्रत्येक सोम के दिन में एतऽ जल चढ़ायल जाइत अछि, मुदा सावन के अपने महत्व छै। सावन के प्रत्येक सोमवारी के एतऽ बहुतो ठाम सँ भक्तजन सब अबै छथि आ एहिठाम बाबा के जल चढ़ाबैत छथि। दर्शकगण, हिन्दू धर्म में हमसब मानै छियै कि सबसे पहिने प्रथम पूज्य गणेश भगवान के पूजा आराधना कयल जाइत अछि, ओहिके बाद में हमर सबके पूजा सफल होइया। तऽ एहिठाम मंदिर परिसर में प्रवेश करिते देरी हमसब देख रहल छी बहुत मंदिर सब रहल है एतऽ। हमसब संपूर्ण मंदिर सबके अपने छथिन कुंदन भगवान के मंदिर छै। गणपतये नमो नमः श्री सिद्धि प्रथम पूज्य गणपति बाबा के दर्शन के लिए हम सब आप देखे छी कि एहिठाम कोन कोन भगवान माता लक्ष्मी के दर्शन हम श्री सब सिद्धि कऽ रहल छी। विनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः। आब महादेव के मठ में हम सब अखन उपस्थित छी। हम सब शिवलिंग के दर्शन सेहो करायब अपने सबके। संतोषी के दर्शन हम सब सेहो के लिए। शुक्र दिन विशेष कऽ कऽ माँ संतोषी के दिन मानल जाइत अछि आ हुनकर पूजा आराधना हम सब करै छी। मैं तो आरती उतारो रे संतोषी माँ। एतऽ रहल अइ हनुमान जी के मंदिर, बाबा हनुमंत के सेहो हम सब दर्शन कऽ रहल छी। सो संकट मोर गरीब को जो तुम सो नहीं जाते। बाबा लेने चलियो हमरो अपन नगर। मंदिर परिसर में बहुत रास भगवान सबके मंदिर सब रहल अइ, जतऽ हम सब संपूर्ण देवी देवता के एके ठाम दर्शन कऽ सकै छी आ अपन मोन में लागल आकांक्षा, मोन में लागल बात सब पूरा कऽ सकै छी। भगवान प्रति के श्रद्धा एतेक रहल अइ। हम सब हिंदू धर्मावलंबी सब भोलेनाथ के बहुत हृदय से पूजै छियै। ओना बहुत गोटा बहुत ठाम जाइ छथिन, कते गोटा बाबा धाम जे एतऽ से नजदीक रहल अइ झारखंड में ओतऽ सेहो जाइ छथिन, शिवलिंग के दर्शन करै छथिन, मुदा हमसब जनकपुरवासी कपिलेश्वर महादेव के दर्शन करऽ एतऽ अबै छी, जे कपिलेश्वर महादेव के भगवान स्वयंभू के रूप सेहो मानल जाइत अछि। महादेव पार्वती के मूर्ति एतऽ स्थापित छथिन आ हमसब एहिठाम सेहो दर्शन कऽ रहल छी। माता पार्वती के संग भोलेनाथ। सच्चा सुख केवल शिव जी तुम्हारे चरणों में। ये विनती है पल छिन छिन की रहमान। जानकी आ भगवान श्री राम के दर्शन हम सब सेहो करब आ मंदिर में प्रवेश कर रहल छी। भगवान भोलेनाथ के दर्शन हम सब अखन कऽ रहल छी। कपिलेश्वर में अखन हम सब उपस्थित छी आ कपिलेश्वर के महादेव मंदिर में भगवान भोलेनाथ के दर्शन हम सब करब, तकर बाद हम सब शिवलिंग के दर्शन सेहो करब। बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी, बाबा ले हमरो अपन नगरी, बाबा लेने चलियो हमरो अपन। मैंने अपनी किस्मत को आप पर छोड़ दिया है मेरे महादेव, इसलिए नहीं कि आप बेहतर करेंगे, बल्कि इसलिए कि आपसे बेहतर कोई कर नहीं सकता। हमरो अपन नगरी, बाबा ले। दर्शकवृन्द, अखन अपने सब दर्शन कऽ रहल छी भगवान भोलेनाथ के। आ अखन हम सब प्रवेश कऽ चुकल छी गर्भगृह में। कपिलेश्वर नाथ महादेव के दर्शन हम सब कऽ रहल छी। अखन अपने सब सेहो दर्शन करू, वीडियो के मार्फत से अपने सब दर्शन कऽ सकै छी भगवान भोलेनाथ के। आ कपिलेश्वर मंदिर के ई शिवलिंग रहल अइ जे त्रेता युग में राजा जनक जी द्वारा स्थापना कयल गेल छलनि हेँ आ स्वयंभू के बाबा स्वयंभू के रूप मानल जाइत अछि। आ हमसब अखन एतऽ दर्शन कऽ रहल छी आ मान्यता छै अपन मन में लागल कोनो भी इच्छा आकांक्षा एतऽ दर्शन केला से भगवान शिव के जल चढ़ेला से पूरा होइत अछि। त्रेता युग में महाराज जनक द्वारा स्थापना कयल गेल ई शिवलिंग अपने सब अखन दर्शन कऽ रहल छी। मिथिला नरेश राजा जनक जी ई शिवलिंग के एहिठाम स्थापना केने रहैत। आ हमसब अखन एतऽ दर्शन कऽ रहल छी। अपने सब से हमरा वीडियो के माध्यम से हमरा सबके एहिठाम दर्शन कऽ रहल छी आ अपने सब जतऽ कतौ भी छी एहिठाम आबि कऽ अवश्य एक बेर दर्शन करी आ मन में लागल इच्छा आकांक्षा संपूर्ण अपने सबके पूरा होय से भोलेनाथ से हमर सेहो। छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले, चल रे कांवरिया। शिवजी के दर्शन के बाद में हम सब नंदी बाबा लग पहुंच गेल छी। कहल जाइ छै कि नंदी बाबा के जे कान में जे हमरा सबके मन में जे लागल रहै छै, जे बात हमरा सबके ई छै कि भगवान हमर इच्छा पूरा करे, आ अपन मन के बात नंदी बाबा लग में जँ कहला से हुनकर कान में कहला से डायरेक्ट महादेव लग में बात पहुंचे छै, से जनविश्वास रहल अइ। सावन महीना जे भगवान भोलेनाथ के समर्पित कयल जाइत अछि, ई महीना विशेष कऽ कऽ एहिमे 16 सोमवार के व्रत सेहो राखल जाइत अछि। आ कुमारी कन्या सब विशेष कऽ कऽ ई व्रत सब रखै छथि, कियाकि नीक घर बर भेटे सेहो इच्छा आकांक्षा के संग में कुमारी कन्या सब अपन नजदीक में रहल शिवलिंग सब में भोरे भोरे उठि कऽ जल चढ़ाबऽ जाइत अछि। ओना तऽ हमसब संपूर्ण देवी देवता सबके पूजा आराधना करै छी, मुदा भोलेनाथ सबसँ जल्दी प्रसन्न होइ छथि से मान्यता सेहो रहल अइ। आ भोलेनाथ के हमसब जँ पूजा आराधना करै छी तऽ सबसँ जल्दी प्रसन्न भऽ जाइ छथि आ हमर सबके मोनक मनोरथ पूरा होइ छै से विश्वास रहल अइ। आ मन में विश्वास के संगे आत्मशक्ति दृढ़ हो से इच्छा के संग में हम सब अखन पूजा आराधना करऽ के लेल आयल छी कपिलेश्वर बाबा के मंदिर में आ एहिठाम आबि कऽ पूजा आराधना कऽ रहल छी। विजिट जनकपुर जे ई संस्था रहल अइ जाहिमे हमसब पर्यटक सबके देखबै छी कि एहिठाम एला के बाद में, मध्य प्रदेश में एला के बाद में की की हमसब विजिट कऽ सकै छी, कतऽ कतऽ हमसब घुमि सकै छी, से विशेष कऽ कऽ एहि पेज के मार्फत सँ हमसब अपने सबके देखबै छी। आ एकर मुख्य उद्देश्य रहल अइ कि जँ हमसब भगवान राम के दर्शन करै छी तऽ सीता के दर्शन के बिना भगवान राम के दर्शन अधूरा रहल अइ। आ भगवान सीताराम से जुड़ल आओर कोन कोन मंदिर सब छै, कतऽ कतऽ हमसब दर्शन कऽ सकै छी, कियाकि हमरा सबके हिंदू धर्म में संपूर्ण देवी देवता सबके हमसब ओतबे महत्व दै छियै आ संपूर्ण मास सबके हमरा सबके अपन अलग अलग विशेषता सब छै, अलग अलग महत्व सब छै। आ एहि विजिट जनकपुर के मार्फत से हमसब अपने सबके देखबै छी कि हमसब कतऽ कतऽ जाकऽ दर्शन कऽ सकै छी। से तऽ एहि वीडियो अपने सबके केहन लागल? वीडियो जँ नीक लागल तऽ अपने सब वीडियो के लाइक सेहो कऽ सकै छी। हम छी स्मृति मिश्र, हम दीपक गुप्ता और अहाँ सबके जे हम सबके व्यवस्थापन जे हम सब परिवर्तन के लागल छी। अगर आप अहाँ सबके वीडियो पसंद पड़े तऽ वीडियो के लाइक करब आ चैनल के सब्सक्राइब करब। धन्यवाद। जय जनकपुर धाम। धन्यवाद।